चलिए ना। इतना आ देर से- गेली हम। आ गए तो कहाँ थे? तभी से मैं इंतजार कर रही थी, मीटिंग का लेट हो रहा है ना। हम गेल छली मार्केट, बुझलियै? मार्केट का क्या काम था आपका? आय। आपको तो रात में बता दिए थे ना जो सुबह हमको जाना है मीटिंग में। हैं? देखिए तो सर, कितने देर से बाइक लेकर के इंतजार कर रहे हैं मेरा। जल्दी तो हम चलू ने, की मीटिंग करियै करे के सर छै के? ने। सर के जब बात करेंगे से यहाँ ना करबै। सर, आज मीटिंग में ये पर्सन रखिएगा। ए जीजाजी, जो एना किया बाजै छियै? जाय दियौ ने मीटिंग में। तऽ हम पकड़ने छी अहाँके बहिन के। अहाँ कतऽ चलि जाइ छियै? आँय। सर सुनिए, आप आज मीटिंग में पर्सन रखिएगा जो आप अपने स्कूल में मेरा ट्रांसफर करा लीजिए। अरे तो वही तो हम भी चाहते हैं, जे एक स्कूल में रहेंगे ना तो आने जाने में कोई दिक्कत नहीं होगा ना। हाँ। दोनों आदमी साथ जाएंगे और साथ ही आएंगे, क्या? बस। ठीक है ना? सुनिए, मेरा तो अब लेट हो रहा है, आप जल्दी जल्दी जो चूल्हा नीप लीजिएगा, बर्तन सब साफ करके, घर अंगना साफ करके, और एक बाल्टी जो मैं नहाई हूँ, कपड़ा सब साया साड़ी सब है कल पर रखा, सब धो लीजिएगा और खाना अच्छा अच्छा बना के रखिएगा। और थोड़ा लेट भी लग जाएगा ना, वो भी बोल दीजिए ना, लेट लग जाएगा ना। हाँ। तुम जो है सो जीजा जी कहाँ पर कौन कमी करेगा काम तो बताना, ठीक है? जाइए दीदी। और सुनिए, जाइए, हम प्यार आए से ना अभी। जल्दी खाना बना करके मेरे भाई जी को खिला हाँ, दीजिएगा। जाउ ना, एक बार तऽ काजे बात हम बुझि गेलियै। चलिए। और सुनिए, जाय मजदूरनी हमरा बना के ई रखने है और घर में। चाय बना के रखिएगा, जो मैं आऊंगी थकल रहूंगी ना तो थोड़ा पी लूंगी। और सुनिए ना, मलसी में थोड़ा तेल भी गर्म करके रखिएगा, क्योंकि आते आते मेरा पाँव बहुत दुखने लगता है, तो थोड़ा लगाइएगा ना। हाँ, जाथिन ना। अरे सब कुछ कर दे, चलिए, लेट हो रहा सब है। कुछ रखबनि ठीक गरम है, कऽ कऽ। सारे काम करके रखिएगा, मैं जा रही हूँ। जाओ, हुक्का का छोड़ दैया, जब तक रह अंगना में तब चली में पानि भरा के रख क्या दैया। कर रहे हो? जल्दी कर, अंगना घर बाहर हो ना जल्दी से। है अहाँ जे हवलदार नहीं खड़ा छियै आ बहिन के अखन देखभाल करे ला, इएह कहले अहाँके दऽ रहि गेली हन। अरे इतना क्यों बोल रहे हो? दहेज दे के शादी किया है दीदी को। तो फ्री में दहेज नहीं। दे के शादी किया है तो हमको गुलाम बना लीजिएगा? हैं? क्या करिएगा? काम नहीं करेगा? दीदी ऑफिस जाता है, आप कामों नहीं कर सकते हैं। हुकुम चलबै है दुनू भाई बहिन, जे जल्दी मन है जाइए। से बात बाजि देबै अहाँ, जे मन है से बात बाजि देबै। हाँ तो करिएगा नहीं काम तो? काम चाय करिएगा बनाइए कि थोड़ा नहीं जल्दी। करिएगा काम? जे हमरा बुझाइ से करबे करै छियै का, एको गो महीना के काज करै है? तो वो ऑफिस में रहता है ना। ऑफिस में रहता है। उसको तो खुद काम रहता है अपना, तो घर पे कुछो क्या रहता काम है। है? ई सब काज हम करिए, ई सब काज हम करिए? एको गो जरना काठी जे है नहीं जाय का, केना कऽ खाना पीना बनेबै, केना कऽ की करबै, कुछ नहि हमरा फुरा रहल हन। नीक नहि होतै ओहि मौगीके जे से के से नहि बुझै है आ हमरा से तेरहो करम कराबै है, नीक नहीं होता है। इधर देखो, इधर कचरा है इधर। हम सब तरफ देखता है, सब तरफ देखता है हम। चलनी में चाय के पानी भरे ना दोनों भाई बहन, एगो जाए है देखो, ड्यूटी एगो पर, खर छोड़ दिया एगो है। निगरानी में खड़ा रहे। हाँ, इधर देखो खर एगो अच्छा से बाहरता नहीं है ये तो। एना हमरा हुकुम नहीं चलाबू, हम सब कुछ देखै छियै। ओ ये बाबू के नीक नहीं होतै कपर जरुआ के सुनिए जे हमरा वहाँ ए, मौगी से बियाह करा सुनिए देलक। ना, हम जा रहे हैं बाथरूम में, थोड़ा पानी लेके आना। हाँ, जाउ ना। ठीक है, हम जा रहे हैं। नौकर तऽ छेबे छी अहूँके, अहाँके बहिनो के। जीजाजी, गोर लागै छी। खुशी रहू। कतऽ भेल जीजाजी? अच्छा, ओ सब छोड़ू, कहलियनि दीदी कतऽ गेलै? दीदी कतऽ गेलै हन? हाँ। गेल के ड्यूटी बजाबे ला मर्दबा संगे, हाँ हाँ रे ही ही रे कर ऑफिस में। जीजाजी, कहाँ के गंवार वाला दिमाग रखै छी। दीदी नौकरी करै छै तऽ मर्दाबा मौगी में तऽ बैठबे ना करतै। अहाँ जे छियै ना, चलू जी। नौकरी करे है तऽ एहिके मतलब की भऽ गेलै? मर्दबा के दाय मजदूरनी बना देतै, नौरनिया बना के रखतै घर में? ई की बोलै छै जीजाजी अहाँ? हैं? ई अंगना घर बहरनाइ, भोरे से जे है चूल्हा चौका बासन बर्तन आ नहा के छोड़ि दै है से हमरा साया साड़ी बेला सब खींचे पड़े है, ई मर्दावा के काम है? पता नहि हमर दीदीके केहन दिमाग भऽ गेलै। एना तऽ नहि करैके चाही, लेकिन अच्छा, आबै छै दीदी ने तऽ हम पूछै छी। अगर एहन काम करै छै दीदी तऽ बहुत गलत कऽ रहल छै। नौकरी करै छै तऽ एकर की मतलब छै? आखिर पति तऽ पति ने होइ छै। पता नहीं पढ़ल लिखल दिमाग भसिया मौगी गेल। बना कऽ हमरा छोड़ि देलक। तऽ जीजाजी, जहिया से ई काम काज घर के हम कर ली तहिया से ओ आदत पड़ि गेल, चले के चालि चलने, चले बजे के एक्टिविटी सब हमरा देह में जेना बुझाय समा गेल। मौगिया नहि देह हाथ भऽ गेल। जीजाजी, ओ तऽ ठीके कहै छियै। की करू की नहि से नहि छै। सुन। मन करे है कि फांसी लगा के मर जाती नहीं हमर नहीं घर। जीजाजी, ओहन बात नहीं, एहन गलत बात नहीं बाजू। फांसी लगा के किया मर जेबै? पर पढ़ लिख के हमर दीदी के दिमाग पता नहीं कतऽ चलि गेल छै। एना नहीं करऽ के चाही, बुझलियै? आ एकटा मर्दावा है मास्टरवा, हाँ। जे भोर के आबि जाए मोटरसाइकिल से आ ओकरा जे पीछे में बैठे न रहे है आ एना के बहिन धेने रहे है। देखी ओहि तऽ। मास्टरवा के डाँर के देख के हमरा तते तकलीफ होइ है जे अंदरे अंदरे विष के हम पी जाइ छी घोरि कऽ। हमर आ दीदी कुछ छै- नहि बाजि पबै। बात ई छै ने जीजाजी, हमर दीदी छै पढ़ल लिखल और अहाँ छै मूर्ख, तऽ अहाँ पर चाहे ओ राज करी, जेना चाहे अहाँके रखेला तेना रखे चाहिए, बुझलियै? से बात छै। फेर पति पत्नी के कोनो है कि नहि संबंध? उहे ने कहै छै, आखिर पति पति ने होइ छै। शौक हमरा लगले है कि दुनू आदमी हाथ में हाथ जोड़ कऽ मार्केट में घूमती, जाकऽ मेला ठेला घूमती, चाउमीन बर्गर आ की कहलकै समोसा जाकऽ खैती। आइ तक सिहन तऽ हमरा लगले रहि गेल। अच्छा जीजाजी, नहि कानै छी। एको गो जे समोसा लऽ कऽ हमरा देत से। एतेक अच्छा जीजाजी के जब ओहन हाल करै छै दीदी, नहि जानी केहन दिमाग छै। अहाँके दीदी जे हमरा कहियो जे से कऽ कऽ नहि बुझलक, सब दिना नौकरवा कऽ समझने नौकरवा कऽ आ हमरा घरमे जे मन से कार्य कराबैत रहैया, अंगना घर बाहर आबैत रहैया। जीजाजी, हमर दीदीके अक्कल नहि छै, बुझलियै? हुनका मतलब पतिके पति समझऽके चाही। कैसनो रहै छै तऽ आखिर पति पति ने होइ छै, पति भगवानके रूप छै। लेकिन हुनका पता नहि की दिमागमे घुसि गेल छै जे अहाँके एते सताबैए, एते कष्ट दैए। बहुत बेकार छै। लेकिन ई सब अहाँके सुनि कऽ कते हमरा ज्ञान के बात है। उहे ने कहै छी जीजाजी, ई सब बात अहाँके सुनि कऽ हमरा बहुत ज्यादा खराब लगैए। अहाँ सन के ज्ञान के बात ओकरा मन में नहीं अबै है। अहाँके तऽ शुरुए में हम छली पसंद कऽ लेने, लेकिन ए, हमर किधर गया है? भोगिया जे है अहाँके बहिन ए। के पसंद कऽ लेलकै। क्या हुआ? कभी से खड़ा है, कल बाथरूम करके पानी लो के क्यों नहीं आया? देख नहीं रहा है आपके बहिन आया है से। बुधरी, तू की कर छियै तो? आयो भैया, तू जाइ छौ बाथरूम करे तऽ जीजा जीजा ते पानी लऽ कऽ आँय? नहीं नहीं, कहने चलिए लोटा लो के आबे ला ओ पानी। दीदी के साथ साथ ना तोरो दिमाग खराब हो गेलो हा। कल कहियो कि हमरा बाथरूम में खाना लकैया, कपड़ा लकैया, तऽ सेहो लऽ कऽ जतौ। है, ने तू चुप ना, बाथरूम में चुप ना खाना कथी? खेबै। तोरा माई कहलको तऽ एक जग पानी नहीं लऽ जा जा नहीं सकै छथिन कुछो नहीं। शौचालय तोरा में। कहलको माई, कथी कहलको कि जो बुआरे दीदी यहाँ 2 दिन रही है, 2 दिन के बाद चल अइहे, तऽ तू यहाँ आके अड्डा गिरा दिन छौ? आँय? तऽ की करिए? एतऽ दीदी मिलै कहलकै हम ऑफिस में रहै छियै, तू आ रहिए। सब ऑफिस रहै खाइ छै। है खाली। आ घर पर तोरा कनिको ध्यान नहीं है। तोर कनिया दिन रात कहै छै कि हमर दूल्हा छोड़ि देलक, भागि गेल, की भऽ गेल की नहि, आ नहि कहियो तू फोन तोन करै छौ, नहि कनिको नहि जाय के नाम लै छौ। अरे जहिना- छोड़ी, तऽ तू की करे ले आबि गेलियै तऽ? हम तोरा लिए लाइलियो हन। हमरा ले ले? हाँ। की भेलै से गाँव में? की भेलै, कनिया के भौजी के बड़ा जोर तबियत खराब हो, तू ओकरा फोन कऽ के पूछै छौ कि केना छै केना अरे नहि? ई तऽ निदाता व्यक्ति है, जेना एकर बहिन है जे सैं के सैं नहीं बुझै, तहिना ई मनसा जे अपन बहू के बहू नहीं बुझै है। है, चुप हो तुम। तुम क्या बोल रहे हो फटफट? हाँ, तू हम बड़ तऽ भाई चुपे छौ। है। आ दीदी जते जीजाजी के कष्ट दै छलै, दुख दै छलै, तऽ तू समझा नहीं सकलहु र? तू बता छी गए। कथी बता छियै? वो ऑफिस में काम करे दिन रात, तऽ ओकरा छुट्टियो कनी तऽ रहतै। आयो एको कतबो घंटा छुट्टी नहीं रह सके है। हाँ, एको घंटा ऐसन भेलै 24 घंटा ऑफिसे में काम करै छै आ नहीं रहतै छुट्टी तऽ घर वाला के अथी समझस बुद्धू सम बना लेतै, जे मन से काम करेतै घर वाला से। आँय? तऽ करिएतै ना। जा, तू बड़ भाई अरे अखनो आ ज्ञान कनि कहिए सीखू देतै अपना तऽ की बहिन हेतै? छोटकी से, अखनो ज्ञान काम सीखू। कऽ दै छै कहाँ दू। आ कनि कहिए देतै तऽ की हेतै? आँय? दुनू भाई बहन के क्या पटल है? क्या बुझनी, तुम आ गए? हाँ गे, हम आ गेलियौ। अभियो नहीं तू हमरा पहचानै छी, तोरा तऽ हमरा गोरो लागैत खराब लागैया, लेकिन की करबै, बड़ छी। क्या हुआ माई, सब ठीक है ना? हाँ, सब ठीक है। तब खाना हो गया? खाना खा को होगा आय? खाक होगा। भाई अरे, कहाँ दीदी। आपके जे हमको झरा फिरने जा रहा है, चुप पानी चुप लाओ जीजाजी, के बाद तोरा यही बहिन आ लंगाई गया। पर हल्का लिखल कह कि दूल्हा के तू अथी समझ, बोका समझ के रखियई। आगे आँय? सब जो हमारे कर रही हूँ, शांत रहो। ठीक कथी है, शांत बुझनी? रहू? ई सब बहुत गलत तुम करै अभी छी दीदी। बच्ची हो ना, जब मेरे बराबर बुधनी। होगी तो खुद समझोगे। तेरा बच्ची दीदी छियै ने, लगेगा। हमहूँ लड़की छियै, तू लड़की छै, समझै छियै कि पति के आखिर की दर्जा दै छै। बुझलियै तू की दर्जा दऽ रहल छै तुम बच्ची हो यहाँ बैठो, समझ नहीं आ रहा तो खाना में क्या इतना लेट लग रहा है? कपड़ा नहीं धो जीजाजी लिए? कुछ नहीं करब ऐसी फेर वो काम है हैं? अच्छा तू बैठ फेर चुपचाप सारा काम अथी तू काज चल तू करते तैयार हो छी चला बुधनी तुम ऐसा क्यों बोल रही हो यहाँ आकर आखिर के? तोहर पति हो ना दीदी एकरा पति जे- है तो मैं जाऊंगी स्कूल, भर दिन आज स्कूल को बच्चे को पढ़ाते पढ़ाते तो मेरा खुदे जो है माथा सुन ये दीदी रहता कहै है। छियौ अगर तोरा जैसन बेटी भऽ गेलै नौकरी करे वाली तऽ एहन एहन बेटी के ना बहुते लोग पढ़ाई लिखाई छोड़ा देतै जे कहतै कि बेटी पढ़ लिख कऽ नौकरी करतै या दूल्हा के कुछो नहीं समझतै तऽ ऐसन पढ़ा कऽ की फायदा अरे बुधनी तुम भी पढ़ रही हो ना, तोरा चलते जब बहुते के लाइफ बर्बाद भऽ जेतै। चुप हो, जब कथी तुम पढ़ चुपिए रही हम? हो और जब तुमको सर्विस होगा ना तो तुम हाँ। सर्विस भी कर लेना और फिर घर में आकर के सुबह हम शाम सब खाना कुछ करबै पकाना। जे टाइम तऽ लेकिन तोरा जकाँ दूल्हा केना बना कऽ नहीं रखबै दीदी अक्किल खोल कनियो दिमाग लगो पति छौ तोहर ये बुझली? पति है एकटा जो है भर दिना कोरी नहीं बैठल रहे, एगो जो आता है वो लोंडा बन करके एगो मंगला नाम का इस गांव में है, ठीक है, उसी के साथ भर दिन ये घूमते रहता है। तो घूमते रहता है तो हम क्या जाएंगे अब स्कूल में, फिर वहाँ से नहीं बाहर तो करके घूमबै आएंगे। नहीं, हैं? घूमबै नहीं। देखी- वह हमर देखी कन्ना सहेली बाबू। जे हमर भरोसा देन रहैया। देखो। बोल भरा दऽ कऽ समझाबै आ बुझाबै तऽ हम ठहरल छी। उस आ देखै सहेली छियै। आरो भऽ कऽ हम मरि जायब। तब ठीक है तो कहै छौ अपनो दुख बतियावे वाला कोई साथी होय के ना चाही। हाँ। जब तू नहीं साथ देले तो कोई तो कोई छै जे दुख पीड़ा बुझली समझै तो- छै। दोसरा मर्दबा, दोसरा मर्दबा के पीछे से डार धेने रहे मोटरसाइकिल देखी वाला त, के। ई सब तू बहुत तेरा गलत करै छै। ठीक है कि नहीं? दिल हमर जरि जाइए जखनी पकड़े है ओकर डार तखनी। बुझली क्या मैं बताऊं, पापा जो दिए थे ना बाइक, ये क्या किया जो बाइक भी बेच दिए वो मंगला के चक्कर में, वो लोंढा के चक्कर में, उसी वाला लसेर इसको ई लग गया है। लिपस्टिक कारण उ बैक हैं? बेच देलकै। जब सिंगार में जब पैसा हम देना कमी किए तो मेरे बाइक लेकर के बेच दिया। अभी वो सर है जो मेरे हेल्प कर रहा है, बहुत हेल्प कर रहा है। अच्छा बुझली। ठीक छै दीदी, जे भेलै से बात खत्म कर, अभियो से नीक जिंदगी जी बुझले। आ जीजाजी पति छौ तोहर, पति तऽ कहै छै ने लोक कि भगवान के रूप छै, आ होइ छै कि मतलब छैबे करे हाँ, भगवान के रूप। गैर पति मर्दावा जकाँ के मानी। संगे जे है है ना? रहते ज्यादा तालमेल आ से के संगे रहते बैरी के ने बैरी। मैं बैरी कर रही हूँ। ओ छान देखे छै ओनाहिते बिछायल रहै कहियो जे दुनू पानी बैठ के हाँ हाँ ही करती। ई सब बहुत शौख गलत बात लगले छै ना। मेरे पास समय है, ये पहले बताओ जो मेरे पास समय है जो हाँ हाँ ही करूंगी। अगर हाँ हाँ ही करूंगी तो मैं आज से कल से मैं स्कूल छोड़ देती हूँ। अरे ठीक है? घर ही में बैठ कर दिन पेट में न भरेगा। रहता है ड्यूटी तो रात में कहाँ रहता है? हैं? रात में जो हाँ हाँ ही करेंगे तो मेरा नींद नहीं, चैन से सोएंगे तो बच्चा को पढ़ाएंगे कैसे? मेरा नौकरी से तो डिस्टर्ब कर देगा ना। साँझे खा के सुति रहै है ई। नहीं पता तो केहन सुनिए, दीदी छै एते मेरा समझाला के माथा बाद दुखा, जल्दी चाय भी दीजिए। दिमाग लगाबै छै। मुंह क्या देख रहा है, चाय बनाओ ना जल्दी, मेरा नहीं माथा दुख जीजाजी रहा है। आय के बाद जीजाजी चाय झाड़ तारू कुछ नहीं लगेतौ, तोरा पिया के छौ बना के पी, ठीक ना? आइ से ही मर्द वाला जिंदगी जीतै और तू औरत वाला, चाहे नौकरी कर आ चाहे नहीं कर, लेकिन तोहर जे काम छौ से तोरा करही पड़तौ। आ जीजाजी अहाँ कुछ भी नहीं करबै तऽ यहाँ मर्द छी ना, मर्द जकाँ जीबै तहने लोक अहाँके मर्द समझत, आ एना जे अहाँ बीवी के बात में कहिते दबि जेबै तऽ लोक अहाँके आर कथी समझत? तेरा दिमाग ठीक है? हाँ हमर दिमाग ठीक छै, लेकिन अभियो तू अपन दिमाग लगा, दिमाग खोल, की कहि रहल छौ छोट बहिन होकर समझ नहीं आबै। ज्ञान अखनो सीखू अपन छोट बहिन से, अखनो ज्ञान सीखू, ज्ञान के भंडार है एकरा पास में। वो अभी बच्ची है, कुछ नहीं समझ आ रहा है उसको। जीव जीव साली जी, हाँ, हमर जीजाजी। वर्दा लऽ कऽ सन सन जीव बात क्या? करै है। ई हो तऽ तोरे खानदान के आउ ना गे, हैं? जीजाजी जे कोख में तू जन्म लेली वएह कोख में इहो जन्म लेलकै। वो अपना साई घर जाएगा तब पता चलेगा। हाँ हमरा पता चलतै, लेकिन हम समझ जेबै, लेकिन तोरा जकाँ नहीं करब बुझली। अपना पति के एतेक इज्जत करबै जे हमरा से ज्यादे समाज में गाँव में हुनका इज्जत होय, आ तू एना बना देले कि चारि गो लोको देखैत होतै तऽ मौगियहबे कहैत होतै। ई सब तोरा करदानी से होइ छै। जहाँ तहाँ लोग ताना मारैत रहै है कि फना मियाँ के से किया नहीं मौगिया हवा। ठीक है जीजाजी। शरम से हमरा जे है मुड़ी झुक जाइ है। जी हाँ। अब अहाँ चिंता छोड़ू आ चलू हमरा साथी। ठीके कहै छी। हाँ। हमरो एकरा लग से जे मन पेरा गेल हँ। हमरा तऽ शुरुए से मन रहे जे यहाँ से भऽ जाइत सेटलमेंट तऽ बड़ नीक रहितै। नहीं भेलै तऽ की भेलै जीजाजी? लेकिन बाबू जे जबरदस्ती एकरा से बियाह करा देलकै कलमुही से। ए, जे हमरा मेरे से से कथा शादी नहीं कर बुझाइए। दिया, जाओ ले जाओ, कितना दिन देखते हैं छोड़ी चलो तुम चलो रखती जीजाजी हो। चलो। ठीक चलो। है चलो जाओ, चलो। कितना दिन तुम इसको रख लेगा, जाओ लास्ट में तो फिर ये पुरान के चावल का आशा अरे है जो चावल भात बने है। चलू जीजाजी चलू। चल। का वो चावल अपने दे घूम करके के अतै चल। यहाँ के गोर पर गिरे, हाँ। बुझलिए ना? अच्छा, मैं गिरूंगी। रह न दियो। अब बुझ काले। पड़े अतै। हाँ, तभी यहाँ आए, ओना चलू। नहीं आए। चलू। साली जी। जी जीजाजी। साली जी। बोलू ना। साली जी। की भेल जीजाजी? साली जी। जीजाजी। अरे अहाँ के केहन नीक विचार है। मन करे है कि ओकरा हम जे है पानी में घोर के पी लीती। जीजाजी, उफ, ए अहाँ की कऽ रहल छी? अरे अपन बैटरी के चार्ज कर रहली। हायो जाय कत छी आ ओहो चैनल के बिना सब्सक्राइब केने? ठीके कहलखुन। हमर नवका नवका मैथिली कॉमेडी देखबाक लेल एम फिल्म प्रोडक्शन के सब्सक्राइब करू, लाइक करू और शेयर करू। आहे बेल आइकन के दबनाइ नहीं भूलबै ताकि कोनो भी वीडियो हमर सबसे पहले अहाँ तक पहुँच सके।